कते हरा भरा, कते मुस्कान दै छै धान, लेकिन हम करबै की? देखै छी, पानि बगैर फूटऽ नहि सकै छै। कोहर कोहर के गमला दै छै आ बाबू हमर विदेशमे थू खलै छै। खूब का खला ले विदेशमे, कतबो टका कमेबही तऽ गाममे आबि कऽ चाउरे खाय पड़तौ, भाते खाय पड़तौ। धान उपजतै तहन ने। पानि बगैर देखी दनारि फटि गेल छै। आ हे भगवान, उपजल फसल बर्बाद भए रहल छै। देखी तऽ दूध महा धान सब फूटै नहि छै। रह, बुढ़वा का फोन कर दे। बड़ खेत खेलकै, आइ पठा दै छी पैसा, काल्हि पठा दै छी, आइ पठा दै छी आ काल्हि पठा दै छी मे धाने मरि जेतै। विदेश मे पैसा की हेतै? +9 7 7, ओहि पर से कथी होइ छै? टू। हाँ हाँ, हेलो। हेलो। ओके, बाबू बाजै छौ? हाँ बौआ, कौन रे? की बात छौ? बाप के हुड़िया बात छौ न, बुझले बात कान ठाबैत रहै छी। धान जे एहिठिना जड़ि कऽ फूटऽ नहि सकै छै आ डॉलर टका जे कमबै छी, या तू गाम तोरा थारी में के टका देबो। भात एहिठिना खेबही, आबि कऽ धान उपजेतै तऽ ने भेल धान खराब भेल जाइ छै। बौआ रे, तोर लागि तऽ ठका कमाइ आयल छी न, टका केकरा लागि आयल छी, कह तऽ। ओ टका कमबै लए गेल छ, बुझलियै, हमरे लागी तऽ टका कमा कऽ धाने के ने चाउर बनतै, चाउरे के ने भात बनतै हो। हाँ रे बौआ, टका तऽ कम नहीं भेटौ। तऽ टका कहिया उठतौ? टका 28 तारीख के उठतौ। आ तब एना की करतै? खेत धान जरि जेता। कर्जा पैसा ले ले ने ताले केकरो से। मुंह तोहर बड़ी फैल छौ। जते कहै छी ने तते ना कर्जो दे लोग ता ना कर्जो बना के ने पैसा दै छै, ने खेत रजिस्ट्री कए के पैसा दै छै। छोड़ दे, राख फोन। धान का हम टाइम दै छै सबटा का। नहीं भेजबी पैसा तू? रे बौआ रे, नहीं छौ, 28 तारीख के पठा देबू ना। नहीं भेजबी तू पैसा? 28 तारीख के पठा देबौ। कहै छौ तोरा, नहीं भेजबी पैसा? रे, कहै छु ना, 28 तारीख के पठाई देबौ। ले त तू हमर खेला देख रही। धान का सब टाका हम टाइम दे छै, ले रख रे फोन। बौआ रे, ताम रे, रे बौआ रे, देबू रे, रे पठा देबू रे। फोन राख ना, फोन राख ना। ओए खड़ा। हे रे, हे रे रामलाल, हे रे। अभी के पर की करै छी रे? पागल भेली तू? धान का काटै छी, तामै छी कोदारि लए कऽ, ई कोदारि लए कऽ। आ हम ही पागल छै? विदेश में बाप पागल नहीं छै। अरे तो पैसा ओकरा उठतै तब ने पठा देतौ। अरे जी में भरल छौ ने रे? आँ? की करै छी? कते लगत लगल छै खेत में हमरा, तुच्छे पैसा लगल छै। लगते लगल ता छै, पानि चाही ने मां फसल में। अरे मेघ ढनकै छै, देखै छी पानि बिहाड़ि आबै छै, हेतै। भरोस राख तू रामलाल, जे भगवान मुंह चिरलकै आहार जरूर भेटै। आ 10 दिन से भरोसा राखै छी, बादल लगै छै, हवा उड़िया दै छै। हम कते भरोसा तकबै के? हेरो, उठते पैसा पठा दे, एहन क्षति नहि कर। चल चल बड़ा मोती वाली, तोरो मोती काम नहि करै छौ। तोहर मती नहि काम करै छौ। अखनी नहि आबि के तू सौंसे कोला धान के टाइम दै छै। मुहा मुहा गमरा भेल छै, छुच्छे पैसा लगल छै एहि खेत मे। कपर जरुआ गौ बाबू गौ। आ तोरा विदेशिया का हम आवा दही गाम, टका अगर थारी में कने देलियो खाला तऽ फेर हमर नाम रामलाल नहीं। टका के खाइ छै? भाते खाइ छै सब रे, भाते। तऽ टका छै तऽ धान क्षति भए जेतै रे, एहन धान उपजा के मन के आकुत नहि कर रामलाल। चल, ककरो से हम 5000 दिया देबै पानि पटबै लए, जा पैसा एतै तऽ। आ की करै छली रे कपार जरुआ रे? रे रे बकलल हा, केना कहियली? एहन धान मुँह मुँह गमरा छै आ तकरा एली तू तामै लए, उजारै लए। पढ़ै लए जाइत रहियै तऽ कहलकै नहि पढ़ तू, खेती कर, हम विदेश जाइ छौ। एना खेती करै छ? किसान के हाथ में पानि जब तक नहि दे तब तक खेती नहि हेतै। विदेश गेलै, कंपनी ओकरो पैसा देतै तब ने पठेतै रे। एते तू मन के हलचल उठा देने छी। हाँ, हमरा मन ये सबटा भैंस के काटि के खिया दी। भैंस का? मन कर दे कुछ नहीं कर रामलाल बड़ी कठिन से एक बीघा खेती लगल छै। हार पाबै छै मन एक धान देख कऽ धाने संगे संगे काना लगी, जहिना धान काने छै तहिना हमरो आँखि से आइ लड़ छै। चल ककरो से हम 5000 साँझ खिना उठा देबो, मोटर से पटा लेब आ पैसा एतै भरि भरि कोला के पानि दिहे। चल जे भगवान मुँह चीर लकै हार जरूर भेजतै, संतोष कर, चल घर चल। भगवान बा कते संतोष कर दे। क्या देतिए गो नहीं आबितिए तऽ। चल घर चल, चल घर चल। हमरा कहै छै तामा दे कनिए दूरा। चल घर चल, चल घर। तू आइ सौंसे बीघा के तू टाइम देती है, ऐसो नहीं आइ दोहलिए पारू गिर जाय हेतै दुआरि पर। चल कपर चल। चल ना बनना चलना। हाँ? बनना ई चलना। लेबै तऽ हम बान्हि कऽ लए जेबै। ई मोबाइल जे तोरा फेक देली 30-30 हजार के। ये? हाँ? My पारू टिरिया छै my दुहे खाती की कर छी अहाँ से? आ तोरा आज ने दोहल। हमरा ओकरा दोहल है तऽ भरि कऽ डिर गेल फुरचल तखना पुरै छै से नहि देखै छी। लथार मार छै हमरा हम गाल केना बजाल है छौ गाल। ये काहेन बात करै छियै? गाल बजल है छै हम कहियो दू नहि रहै छी तऽ करबै की? छोड़ि दऽ एकर मुंड आइ गरम भए गेल छै, कपार घुमि गेल छै दिमाग। की भेल अहाँके कपार घुमि गेल? की भेल? बुझली? भाते न रहते तऽ दूध कथी में तऽ खेतै तोरा मुंह में खा। आर तोरी के तऽ भात कहू नहि जे घर में छै तऽ धान। सारा धान पानि बगैर जरल जाइ छै। बुढ़वा कहलियै विदेश से पैसा पठा देला 28 तारीख के 25 तारीख के तामै छलियै धान के। तऽ अहाँके धीरज नहि यऽ से तऽ 28 तारीख के कह के पठा दे, बुढ़वा पठा देतै तऽ कथी के टेंशन होइए अहाँके? ये विदेश में टका छहरै छै हैं? तो कथी लए पठे? सना लगा के ना पैसा एतौ तऽ पठा देतौ रे, पैसा देतै कंपनी तब ने हम पठेतै। तोरा खेती छोड़ देबो, पंजाब में हम भाग गेलियो। पंजाब भागि जेतै, पंजाब भागि जेतै तऽ हम की करबै? तऽ बन करबै, छोड़ि बन जेबै दहो ने, उखाड़े ला, एकर रेट गामे तऽ गाम। मुंड एकर आइ खराब भए गेल छै। गेलियै ने कोदारि के धान के एकदम से धए के तामै छलै, आब उजारै चल छलै। जा विदेश आ हम जेबै लोक कने काम करबै, 2 टका देतै बोनि वएह खर्च चलेबै। जे मन हेतै से करिया जो न। हैया मोबाइलो फेक देने रहै, 30 लाउ हजार मोबाइल, नहि देबै मोबाइल ओकरा लेने मोबाइल। रहै। ससुर पढ़ा के हमरा के अहाँ खातिर पढ़ा देलखिन मोबाइल, सब धर छोड़ के मोबाइले पर बिक झाड़ै छियै। हमर धान के देखै छी हमर ब्रेन गड़बड़ा गेल। ओहिने के ब्रेन गड़बड़ाइ। सबूर धर, एकरा कहलियै जे भगवान मुँह चीर ले आहार नहि भेजतै। हेतै ने तऽ वर्षा बुनी नहि हेतै, 5000 उठा देबै मोटर लगा के पटा लेतै। विदेश में पैसा जते जते झहरै छै। जाउ चल जाउ विदेश जाइ छी, लोक अंगना में काम करबै, 2 टका देतै बोनि काम खेबै, वएह my बेटी मिल के खेबै, my पुतोह मिल के। आ गेलै हेना के ले लेने धान का, हेना हेना का हे हेना का धान का गे। काटै छलै हँ। जो बत्ती बान्हि दे सब न जेतै एकरा दै। नहि हम नहि जेबै, चलू जाइ छी पहिला घर। चल ना रे पहिने भैंस के दोया पारू डोढ़ मारै छै दुआरि पर डिर जाइ छै। चल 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 अंगना चल। चाय पिए ला मन लल छै या से तऽ खेत में my बेटा एकदम बैठल छै आराम से। आइ तऽ एकरा पीठी पर हम नहि आबितियै तऽ 1 बीघा धान के टाइम के कोदारि लए के फेंक देतियै, ये पैसा नहि पठे। ई कपार झाड़ू आ छुछुंदरा भए गेल। मोबाइल फेंक देने रे। कोनो काम के नहि छै। चल। एकरा तऽ गाम में राखि के चलो, बेकार चलो, कर नहि छै। भैंस पठा दियौ तऽ लेबै। पटना बम्बई पठा दियौ। एकर बाप आबै छै विदेश से एवरी पाली एक पाली एकरे पठा देबै विदेश के हमे, तब बुझबी विदेशा पैसा में भीड़ छै की हालुक छै रे रामलाल। धन कटा मोहल्ला के बेटा अरे मुना आया है मिथिला में सबके अंगना पचफोरना पचफोरना है है पचफोरना। आदरणीय दर्शक वृंद, अपने सबके माज, अपने सबके साँझ आ अपने सबके तरंग, अपने सबके संग मिथिला में डेली कथी डेली डेली या जे मिथिला के सबसे बड़का भारी छी अखनी बड़का कैंसर कहल जा एकरा दहेज प्रथा, जे के चलता डेली एकटा पुतोह एकटा बेटी झरकैया, लोग सब तमाशा देखैया, एहि प्रति ककरो ध्यान नहीं है। ताहि दुआरे दहेज लेना महापाप छी, जहने बेटी तेहने पुतोह। और दर्शक वृंद, दहेजक खातिर टोटल लोग गरीब होइत जा रहल यऽ, सबका खेत बिक रहल यऽ, जकर धिया पुता जते पढ़ैया से तऽ और ढकिया के ढकिया दहेज लैया। ताहि हेतु एहि दहेज के सख्त विरोधी कराओ, अपन अपन ठाम से आवाज उठाओ, दहेज उन्मूलन करू और मिथिला के स्वच्छ और सफा और हरा भरा बनाओ। आदरणीय दर्शक वृंद, दहेज के कारण से अनमेल विवाह, गरीबक कारण समस्या, आत्महत्या, लव करके भागैत अछि, हत्या। समझ विच्छेद, बहु विवाह आ गरीब आ धनिक के आदर्श विवाह।